गुड मॉर्निंग बोलता है, गुड मॉर्निंग। हाँ, दूसरा नंबर मंगला कुमार। बैठल तीतल। चट्टा कहीं का, यहाँ बैठा ना तो उठ के खड़ा रहेगा रे, चटिया देंगे हम सीधे। हाँ, तीसरा नंबर ध्यान देगा, समतोलिया कुमारी। तैयार छी सर। तैयार छी? जी सर। तैयार होके नहीं आएगा तो ऐसा ही आ जाएगा तुम? हाँ? तैयार होके तो आए हैं सर। ठीक से रहो। ठीक है। चौथा नंबर ध्यान देगा, भात पेलुआ कुमार। आयल छियै सर। चट्टा कहीं का, सब एक क्रैक लगा दिया है रे। हैं? आयल छियै, बैठल छियै। साइलेंट रहो, जो कहते हैं दिमाग में घुसा लो उसको। हाँ, अब चलते हैं हम लोग विषय पर। जी सर। विषय पर चलेंगे। पढ़ाई के बारे में तो हाजिरी बना लिए, अब चलते हैं हम लोग विषय की ओर। चट्टा कहीं का, अभी तक नहीं पता कि कहाँ जाना होगा, कहाँ आना होगा। विषय की ओर जाने का मतलब हुआ किताब के अंदर में जाना है। किताब के अंदर में घुसे छियै सर। ए, चट्टा छपटा देंगे हम, इडियट कहीं का। आ तो बोले किताब के अंदर जाना है। ऐसा कैसा अनट्रेंड विद्यार्थी सब आ अभी तो गया है बोले सर हमरा। किताब के अंदर जाने के लिए। ऐसा तो लिया। जी। लब लब बीच में मत बाजो। क्यों ना बाजे? नहीं तो डंडा ऐसा हुरपेट के मारेगा, दांत तोड़ देगा। ठीक है, जाइए। इडियट कीजिए। कहीं की। साइलेंट रहो, साइलेंट। तुमको बियाह हो गया भुकनी देवी, जी तो सर। घर ना जाएगा, यहाँ पर क्या कर रहा है? गाँव के झलका कहलकै जे दस्तखत केनाइ सीख लेबही तोरा सरकारी नौकरी धरा देबौ। ए, तुमको यहाँ एबे नहीं करता है, हैं? इस 7 साल हो गया पढ़ा हुआ ई कॉलेज में, आ तू जो है अखन तक दस्तखत नहीं सीखा है, नौकरी कैसे करेगा, हैं? सर जी, हमर दियादनी 2 महीना कोचिंग पढ़लकै हन तऽ ओकरा दस्तखत केनाइ भऽ गेलै तऽ सरकारी नौकरी ओकरा भऽ गेलै हन। सरकारी नौकरी करेगा, हैं? दस्तखत करने का लूर नहीं है आ सरकारी नौकरी करती है का दाल भात के कर है। तऽ सर, सीख लेबै दस्तखत केनाइ तऽ नहि हेतै सरकारी नौकरी? पैसा दऽ अरे देबै तू पास। बता है रे, बता है, इडियट कहीं की। दस्तखत सीखने से नौकरी होता है? मीडिया वाला एक बार पूछेगा तो फूस हो जाएगा, घर लगा से जेल में चल जाएगा। मजाक समझ लिया है नौकरी चाकरी के। दस्तखत सीख लेगा तो नौकरी हो जाएगा। क्या सिखा दिया रे? ए, हटो, हटो, हट। जखनी तखनी हाथ मुंह में डालता रहता है, गंदा आदत, चट्टा कहीं का। आ तुम्हारे पास धिया पुता है तो उसको ना पढ़ाएगा रे, कि तुम अपने पढ़ रहा है? कल हम दूध के दाली खोलबै आ 2 लीटर दूध में 3 लीटर पानी मिलाते बेचबै तऽ 3 मंदला पीत अरे लेबै। चोट्टा! 3 मंदला पीत। चट्टा छरपटा जाएंगे हम, यही बस सीखता है रे, हैं? दूध में पानी मिला के दूध टला मकान पिटाएगा। वो गलत आदमी है ये दूध में पानी मिलाता है। दूध एक अमृत के तरह है, उसको आदमी पीता है शरीर के तंदुरुस्ती और ताकत के लिए। समझा कि नहीं समझा? और जो पानी फेंक देता है वो एक नंबर का बदमाश है, चोट्टा है। हाँ, अब अगला विद्यार्थी। जी सर। संतोलिया कुमारी। जी सर। अरे, तुम्हारा का इरादा है? हमार इरादा छै से हीरोइन बने के सर। हीरोइन बने के? जी सर। ये कौन सिखा दिया तुमको? हमर जीजाजी कहलकै से ही कथी सर के पास जाना। वहाँ पे सर को बोलिएगा थोड़ा डांस करने के लिए सिखा देने के लिए और थोड़ा अंग्रेजी दो लाइन सिखा देने के लिए, इसीलिए हम यहाँ आए हैं सर। ओ। जी। यानी थोड़ा सा डांस सीख लेगा और जी। दो लाइन अंग्रेजी सीख लेगा तो तू हीरोइन बन जाएगा? तो। अरे इडियट कहीं की, अरे हीरोइन बनने के लिए बहुत कुछ करना पड़ता है। क्या करना समझा? पड़ता है सर? फटाफट बताइए ना। अंग्रेजी बोलना पड़ता है और तुमको जो अंग्रेजी भी नहीं आता है। दुल्हन सुनाता। आय। आ Love you. अरे अरे संतोलिया, ये तू का सीख लिया है? आय। सर, आइ काल्हि तऽ आदमी सबके देखै छियै फोन पे बोलै छै। हमरो एगो लड़का बोलले छलै, एहि खातिर हमहूँ अहाँके बोललू सर। अरे, कैसा तुम दिमाग में बात को सेट कर लिया है? I love you शब्द सुन के जो है, ये सब जो है पढ़ाई लिखाई के चैप्टर में नहीं है। तो सर? समझा? तुमको पढ़ाई लिख के सिखा दिया I love you? हमको एक लड़का फोन किया ना। हाँ। वही बोल रहा था हमको I love you. अरे, हीरोइन बनने के लिए जी। बहुत अंग्रेजी सीखना पड़ता है। हमको समझा? सिखाइए। आज हम अंग्रेजी का पूरा पाठ पढ़ाएंगे। ठीक है सर, पढ़ाइए। हम सीखना है, हमको हीरोइन बनना है। अरे, जब तू सीख लेगी फटाफट इंग्लिश, तब तुम हीरोइन बन जाएगी। हमको मोनालिसा सीखना के है। संगे जाएगी तू, कैटरीना कैफ के साथ जाएगी तू, समझा? जी सर। हाँ, इसीलिए ध्यान से सुनना, अंग्रेजी हम कैसे बोलते हैं सो। ठीक है, रेडी सुनाइए। से पेट्रोल और सीनी के टेसुरी सी ब्लैक डांस और बीसी ना के रोसी ले ला में बचोई से आकाश और लक्ष्मी के से टोपरा उसमें कोन बेट लाई सी रे बैंड लाई कैसे लो आप किसी टोपरा को से आई टच में ले ग्रासिंग ला में ऐसे के टोटा बस लोग किस टाइप के सी ला मॉर्निंग में टैक्सी कोन में प्लास्टिक सी लावा जैसे ये मैं ग्लास why अरे टू ग्लास मोटा को से लगा में सी सी टोकले के हॉट बात के सीन वाट मोकला हार से लेंग दुकार मोछ लो क्वाई सी ये तो वाट से मोकले सी मोकले सी ला के को से चॉकलेट सार मुटका हो गया देखा। जी सर। ऐसा इंग्लिश होना चाहिए, स्पिरिट। अच्छा, ठीक है सर। हाँ। हमको सिखा दीजिएगा लेकिन बैठो। बढ़िया से। बैठो जगह पर। ठीक है सर। इडियट कहीं की, अंग्रेजी सीख करके हीरोइन बनेगी, अब बोलने आता ही नहीं है। सिखाइएगा तब ना होगा सर। बैठिए। ठीक है। इडियट कहीं के। हाँ भाई बलुआ कुमार, तुम्हारा सैया 99 जो है कंप्लीट है ना? सर, हमको भी सिखा दीजिए ना सैया 99। कल हमको भी सिखा देना था या 99। सर, हमरो सिखा दिया ना सैया 99। ओ, तुम सबको सीखना है सैया 99? सबको सिखाएगा, समझा? सैया 99 और जैसे जैसे हम करेगा, जैसे जैसे हम बोलेगा, वो सबको करना होगा। ठीक है सर। समझा? ध्यान देना, सैया 99 हम कैसे पढ़ाता है ऐसे। ठीक है। हाँ। सैया 99, सैया 98, सैया 97, सैया 96, सैया 95, सैया 94, सैया 93, ठौरा 92। हमरा नकल करता रे? आपने तो दहाई तो दहाई की देखा देखा तरंग वैसा वैसा करिएगा। हाँ हाँ हाँ, हम ही बोला था। क्या बच गया है अंक, समझा? जी सर। सर। 98, 98, सैया 97। मैं थाल दिल चले, थाल दिल चले, थाल दिल चले, बाप रे बाप। बाप रे। की बोले ले? अरे, तुम लोगों को कह रहे थे कि हमको सैया 99 नहीं पढ़ाने आता है। आय, पढ़ाने के साथ साथ वो देहात को भी चमकाना पड़ता है। टूट गया ना बनर का हड्डी, वो पिछले महीना लगाया था, आ देखो करे कर गया। अब हम कैसे चलेगा फिरेगा? बुझाता है अब कुत्ता के हड्डी लगाना पड़ेगा। ए भुकनी देवी। जी सर। अब तुमको हम दस्तखत सिखाएगा, समझा? जी सर। अभी तुमको छुट्टी दे दिया, जाओ। हमको मन ठीक हो जाएगा तो तुमको हम दस्तखत पूरा सिखा देगा। ठीक छै सर। ठीक है। ठीक है सर, प्रणाम तुम सर। जाओ। हम जाइ छी। मत पेलुआ। जीतल। मत पेलुआ। जीतल। तुमको जो है, अब मेरा जब कुत्ता के हड्डी फिटिंग हो जाएगा डांड में, तब जीतल। तो को सैया 99 के आगे पढ़ाएंगे। जीतल। बाप रे, समझा? दैये थल। तुमको भी छुट्टी कर दिया। ई तो दाय थिए। जाओ घरे। बाप रे, आह, एह, मंगला सही कुमार। होइए ना जी सर। तो मंगला कुमार। जी थल। हमको तबीयत ठीक होने दो, उसके बाद तुमको जो है अकेले जो पड़ता है कॉपर जी। बैगन के नेंगरी वाला, वो हम तुमको सिखाएंगे। बाप रे। ठीक है, जाओ, तुमको भी छुट्टी दिया। ठीक है। बाप रे। हम जाए सर? अरे, तुम कहाँ जाएगी? हम नहीं जाएंगे, सब तो चला गया है। बैठो तुम, बैठो, बैठो ना। जी सर, बोलिए। सब छोड़ के चल जाएगा तो हमारा ख्याल कौन रखेगा, आय? आप जैसे रहते थे वैसे रहना है। हम तुमको ही वो दशा पर पढ़ाएंगे, समझा कि नहीं समझा? जी। तुम आपको तुमको अकेले में ले जाएंगे कलकतिया गाछी में, समझा? वहाँ? मेरा एक कट्ठा का कलकतिया के गाछी है, वही में तुमको मचान पर बैठा के जी। बायोलॉजी सिखाएंगे। सर, बायोलॉजी? हाँ, बायोलॉजी हम तुमको सिखाएंगे अकेले में। इधर आओ, इधर आओ तुम। बाप रे, अरे वो तू ही तो है जो हमारा ख्याल रखता है। जी। इधर आओ, सर रखो थोड़ा सा करेजा पर। सर, ये किस लिए? आए? ये किस लिए, ऐसे काहे करते हैं सर? अरे, इसी से तो बैटरी मेरा चार्ज होता है। अयो, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।